दे दे राजा जी हम नथिया हटा हटा के। अरे दाढ़ी कटेबे तब ने चुमा लेबी गे, अही पर रगड़बी दिया रगड़ ले। है बड़बड़ छा, चुप हो जाओ। धीरे से चुमा गे, दुर्गा पूजा जगरती भक्ति तक्ति गीत का धीरे से चुमा दे दे राजा दिया पर रगड़ ले। केहन भेल छी हां यो, केना भेल छी रगड़ दाढ़ी काटी छी रगड़बे कथि ला हां क? संस्कार नाम के चीज छ। गीत गाबै छियै दशमी के उपलक्ष्य में, हमरा गीत गाबै ला खूब मन लागल त गाबै छियै अपन। कहै छै हे हार कौआ का जौ जौ मारे तौ तौ थौआ, जे मन जो गाब। कसमस करे जबानी बहिया में आजा राजा, कलेजा में समा जा, धीरे से चुमा दे दे राजा जी हम नथिया हटा हटा के। की भेल या? कते नीक गीत गाबि रहल छी त अहाँके नहि पसंद पड़ै छै? दोसर गीत गाबब। नथिया हटा के दोसर गीत गाबब। टोल पड़ोस के लोग जे सुनते की करतै? लोग अंगना में धूप आरती अगरबत्ती है छै, भगवान के भजन करे छै, आ तू जे कहै छी नथिया उठा के धीरे से चुमा ले ले। दो ई गाना नहीं सुनबै त हम दोसर गाना सुनबै छी। चेहरा छुपा के एलो नैना झुका के एलो, तू ही एलेबी अखिया नहीं झुको शर्म से, कोन रोग लगा के गेल, चेहरा छुपा के एलो। ई गाना अहाँके पसंद नहीं पड़िया हमर कोनो? रात छुपा के लो कोन रोग लगा के लो, 12 दोपहर दिन तलक सुतल रहबी त ओहिना रोग उठतू। यह केहन बात करै छी अहाँ ये? हम 12 बजे सुतल रहै छी तकर मतलब? त कथी करै छी? बुढ़िया एते कोनो से फैरवा? हे बुढ़िया की करते है? चाटा बात कह दो तब मन नीक हेतो। सुनू ना, दशहरा चलि रहल छै बुझलियै, चलू ने बाजार जल्दी जल्दी लाड़ी काटि के की तब साड़ी कीन देब लपका लपका, एकटा गहना बना देब, हेतै न? हरदम साड़िए पर गहने पर मन रहै छौ, काम करे के ढंग ने। सुन बुढ़िया चलि तऽ हल्ला नहि करू ने। अरे रामलाल, हे ले 8 बाजि गेलै है हमरा ठिना आ सबटा सुतल छै, एकटा ओना बिछौन पाठी मचारी करै छै, भरल दशमी छै अखनी। हैं ककर अंगना में खर्रा बढ़ै नहीं पड़लै रे, ककर अंगना में नहीं पूजा पाठ लेहा सोना के एकदम से लोग के धूप आरती गम गम करे छै लोग अंगना, आ हमरा अंगना में ई ई कहे लुरि नहि छै, जाउ ने सफा कऽ लेब अपने से। करो। हमरा कथी मारै छी गे? तू बिगाड़ के एकरा नाश कए देली रामलाल। बिगाड़तै किया से? जाइ छै बाजार जेबै दुनू गोटा दाढ़ी काटै छी। छै सुरता एको रति? अब करियौ ने अपने, हम रे, की करब? लोग गाय के गोबर आनि के अंगना निपलकै, घर निपलकै, गहबर निपलकै। भाईजी सुरता पहिरना छै कुर्ता त सुरता कतऽ से रहतै? साड़ी पहिरबै लए सिखेबी। आ तोरा लए एलो हँ बैठ के, हम देखै छियै ने घर से रे, सुनै छियै ने कान हमर बहर छै रे, गाना गाबै छै सुरता छै एको रति। दुर्गा पूजा छियै दशमी के, देखै छियै? तू हमरा अंगना से निकल। हमरा मारै छौ। नहीं हम करब हमरा कुछो। अंगना से। हमरा गोबर गन्हाय छै, घर ना सफा करले हमरा आलस लगै छै, हम नहीं करब किछो नहि। देखा ना लोग बेटी पुतोह के सबके भए गेलै हँ, गम गम करै छै अंगना। आ जो तू देखा चू चू करै छै अंगना घर। आ तोरा कनिये सफा करबी कि नहि तो? रे हम कते करबै सब दिन रे, हमही बूढ़ भेलियै हमही सकबै? घोड़ा के अंगना में घोड़ा सकै छियै, गोबर नहि घोड़ा आ सकै बजै लए छियै। बूढ़ नहि भेल छी? अंगना निपै छलियै हँ, ई गाना गाबै छै। आ जो ठीक है कहि। गोबर के हम गन्हाय इएह छै, छै हम रे, नहि सफा ए, करब। इएह छै कनिया बहुरिया के छीछा बगल लक्षण करम इएह छै। हँ हम एहिठिना बैठबै, बुढ़िया मारै छै हमरा, हम नहि जेबो। देखै छियै बुढ़िया मारै छै यौ। बुढ़िया मारै छै यौ, तोरा चालि पर गई करनी पर। आ ठीके कहै छै त सीमेंटी में निपता। से आ रे त सीमेंटी पर या नहि निपता त 10 डोल पानिओ लए के हरा के पोछा लगेतै ने। हमरा हाथ दुखाइ छै, घर लए के पोछतै ने रे। हमरा तऽ हमरा हाथ दुखाइ छै, हम नहि करबै। देखी हाथ दुखेना, टांग दुखेना, माथा दुखेना ई सब नहि बुझाइ छै। सुन हमर दुल्हा छियै। रे देखी त रे हमरा अंगना में ककरो अंगना में चल त देखा देबौ। ना गे चल त तू बिगाड़ देने छी एकरा, चल। अरे सुन न, तू जे छै आइ बोरा आरि ले, काल्हि से ही बेड़ा आर तो आइ जाइ छै, एकरा मेला नहि जाइ छै। मेला जेबै, मेला, मेला हाँ। जेबै, मेला जेबै। आ तऽ 3 दिन भेलै कलशस्थापन के, तऽ ओकरा कोन मेला लए के कोन मेला लगल छै अखनी? मूर्ति का दर्शन करते गोड़ लागबे, दुनू गोड़ा चलि एबै, गोद भरेते। ए, कलके उसकल बाती आ ले हो देवता साँझ बाती, घर अंगना में पूजे ना जाइ छै गोड़ लगै लए। अगर राम गोड़ लगबी तऽ नहि देतो आशीर्वाद उ। दाढ़ियो डा कटबा दे ने माय गे। ए, दाढ़ी दाढ़ी मोछ कटबै छी मेला जाय खातिर दुनूटा मोछ नै कटा दाढ़ी टा कटते हे मुंह लगा नै उठ देखै छी तब की टब टब मारै छ देखै मे नै चिकन छौ आ काम केन से एकर भोकन छौ बुढ़िया कहियो जाय ला बड़ी बाजे आ फकना बहरिया कहे जो कहल रे पहिने ई जेठ भए के एलै ई जे करतै एकरा जे देखतै तब ने फेकना के बहू करतै फेकना बहू कहै छै ओ करबे ने करै छै हम केहन करबै ओ ओकरा डाँसँ सुतल छै अच्छा उ नै करतै त हमरो बहरिया नै करतै जो नै करतै तै धन माल से एक घर दुआर से हमरे टा मतलब ई जरूरी छै आ धन माल है छै my बाप के हमर किछु नै छै जो त कथी ले घर आश्रम में खाइ छी कथी ले रहल छी निकल आ बेटा पुतोह चुत रहबो ना बेटा पुतोह छी तऽ तोर मरि जेबै तऽ तोरे ने धन माल हेतौ हिस्सा तऽ लेबै करबही ना हिस्सा लेबै ना एकर हिस्सा वाली गई हिस्सा लेबै फाट वाली। हिस्सा की से बुझै छी हिस्सा फाट धन बचतौ लक्ष्मी बिराइतौ तब ने धन हेतौ तऽ फाट लेबही मैं के ढोलिया आयल हो ढोल बजबै ला काल्हि आयल रहै आइयो एतै ओकर टाइम छै एखने आबै के। केना के ढोल बजबै छै या ओहिना क केना क हर दसमी ढोल हमरा सिखा बजबै। जेना अखनी बुढ़िया ढोल बजेल को तोरा देह पर ओ तऽ मारलक हां तऽ तहिना ढोलक मारलकै। डिगड़ी डिगड़ी ई नहि बुझली कथी खातिर मारलकै से तऽ नहि बुझली तू हम काम धंधा नहीं करबै कहियो नहीं लोग 4 बजे दसमी में उठले है सुनू ना। सबके भए गेलै पूजा पाठ सब चीज भरि दसमी हम कोनो काम नहीं करबै हम सुतल रहबै हमरा बना बना के देबै कैला की सब हां दिना सुनू हाँ, भरि दसमी जो तू मैं की सुतल। कहे जो एक बेर सुन ले दे जो त नहीं मारते बुढ़ी दारू लेने नहीं नहीं मारते जोन गोल नहीं मारबै तऽ या जल्दी जो हम गोर नहीं लागबै चल गोसाई घर से पोछा लगबै जो तोरे जल्दी लाग ले तो तोही बुढ़िया दादी छी जो तब हमे लेहेबै बुझली हाँ। तब घर के पोछा ले लगा जो ओकरा मैं ले जो सब चीज डाली में के हमरा ओरिया के दिया मसलन के आब छै पूजा करबै हे दुर्गा पूजा के अहाँ का घर घर में लोग कलशा बैठबै छै कलशा केना बैठबै छै सुन ना, कलशा बैठबै छै ओकरा 10 दिन तलिक पूजै छै एकरा था छै अपना घर में कलशा बैठल घर छै घर में लक्ष्मी के वास होइ छै धिया पुता बाल बच्चा सब सुख शांति रहे छै ताहि दुआरे लोग अपन घर अंगना का गोबर से नीपै छै अखने की कहै छौ बड़हारै छै धूप अगरबत्ती साँझ भोर दै छै डिहबार बाबा ला दीप दे आबै छै हमरा संगे जेबै ने दीप देला डिहबार बाबा ला हाँ सभी भरि दिना तब न जबी साँझ दैला ई मिथिलांचल के परंपरा छै धर्म संस्कृति छै ताहि दुआरे स्टैंडर्ड बनला से नहि हेतौ मैं जे कहै छौ देखी तऽ हमे छै ने हमे जो हैं? हमरा भूख तोरे आर देखा जे हम एहन स्टैंडर्ड बनबै तऽ केना की धन माल रहै भूख छै बर्दाश्त आ नहि देह छै, नहि भरल यऽ, सहबै। तू नहि सही होगे दालीदार हमर my साथ हम अपने सहबै जो ले जेबै। दीवार लए साँझ मे राजा जी लए देबै तबे तऽ मूर्ति लए काली हमरा लए देबै भूख दुर्गा लागलै लए देबै। है भूख लागलै हमरा बाद खेबै अबे पेटबे छौ कि एकरा लोटबे छौ दुइये टा हमरा भूख कोना लागल से भूख है लागल अरे जो ना काम धंधा कर दिए तब जो खा लो काम कर पर सेटबा हमरा अंगना घर वही ना यऽ हमर मारतै सबके। ना आइ भरि दिन तोरा से सफा करे ना हम कुछो नहीं करबै हम बात खेबै हमरा मार दिया ना भूख लागलै नहीं, हमरा नहीं, अरे घर अंगना करबी पहिने दांत माजबी तब ना भात खेबी कलका अंगना घर बैसिए बास खाइ छै रातिए नहीं मारी दे हम नहीं। स्टैंडर्ड घर परिवार के छिए बियाह करे छी बड़का में जा कया तऽ बड़का में तऽ बड़का अंगना घर में घर दुआर में रहै छै सफा करतै नी रे नहीं छे करना कहियो हाँ दुखाबैत रहै छै हमरा हमरा नहि दुखाइ छै बूढ़ छै से हमरा नहि दुखाइ छै देखिए जीवन भर आदमी सीखते रहे छै कहियो सीखाय आदमी का नहीं छोड़ना चाहिए अपना से जेठ बड़ से शिक्षा लेना चाहिए बुझलिए कन्या जाओ मैं संग जाओ सुति कऽ उठलै नहीं मारतै ई छौड़ा एकदम से ले लेलह दाढ़ी कटबैया ई गाना गाबैया छरपैया इएह छै बेटी पुतोह के काम चल घर चल अपन मरल पुरुष छै मुँह दाढ़ी कटबै छै हमरा गप करै छी तऽ हुलकी मारैत रहै छी कथी ला अहाँ ए हम हुलकी माराबै छै सब तू हरदम रवि ओकरे ला तऽ हम सोर पारा अयबै ने काम क्या करतौ तोरा बाप के जान छौ हमे हाँ लेकिन जो ने ले जो ने दे जान खजान जान सब दे दे ऐ हे हर थर छौ ई की गमली एकरा तू चल चल मारतै नहि हमरा नहीं मारबो चल ना नहीं मारबो चल कोढ़नी भए गेली तू एहि दुआरे कहै छै काजू अंगना के खानदानी कनि अपना रेंज में विवाह करबाक चाही दसमी आयल छै अखनी घर अंगना करते सफा सुगर करते पूजा पाठ करते तऽ एहिना मुँह मे के बरस लेने छै आ बर चेहरा छुपा कऽ अहाँ सब दर्शक लोकनि ई बात के ध्यान देबै अपन रैंक में अपन सिस्टम वाला अपन धर्म संस्कृति वाला विवाह करना चाही तब घर अंगना पर परिवार के अथी रहत। तैं अपने लोकसँ विनम्र अनुरोध, दसैँ आओर दुर्गा पूजामे अपन अपन घर अङ्गना साफ राखू, अपन अपन घर अङ्गनामे पूजा पाठ करू, घर घरमे लक्ष्मीके वास हैत, धिया पुता बाल बच्चामे समृद्धि हैत, सुख शान्ति रहत। प्रणाम।